हम सब लड़का के पिताजी साथे बैसल छी। देखियौ सर, हमर ई गुरु भेलथि, हिनके लए हम एते कहैत रह। सर, किछु कहि दियौ एहिपर मैथिली। मैथिलीमे एहि विवाहमे सब गोटे बराती जा रहल छथि, हुनका सबके भूरि भूरि प्रशंसा करैत ई इच्छा करै छी जे बारातमे ओ सब हमर सम्मान बढ़ेता और मिथिलाके लाज रखता। ई हमर गुरुदेव भेलै जिनका बारेमे एते बजैत रही। के राहुल भाईजी? बिल्कुल बिल्कुल। हम सब गोटा के हमर नाम कोना स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल मैथिल ब्लॉग्स पर। तो देखियौ अखन जे अहाँके 7:15 भऽ रहल है भोर के, और देखियौ हमरा साथ हमर भाईजी मोमू भाईजी छथि। अखन हमसब दौड़ लेलहुँ हँ, अखन खाली एलहुँ हँ ब्लॉगिंग शूट कर लेल, कियाकि भाईजी आइ की छै? आइ तऽ बरियाती जाके आइ मौस आ मृत्यु दुइएटा जे सत्य छै। फेर आइ बरियाती छै हमरा गाँवमे एकटा, ओहिमे हमसब जेबै। हमर गुरुदेव जे हमरा पूरा शिक्षा देलथि आ जे आइ के छी हुनके बदौलत छी। सबके ओ पढ़ेने छथिन, एकरो पढ़ेने छथिन, गाँवके हरेक बच्चा ओहिमे तऽ बनले रह। बहुत बढ़िआँ बढ़िआँ चीज छै आ मौस आ मृत्यु वएह चलत। हाँ तऽ चलब आइ, आइ रातिमे अहाँके पूरा देखायब। भाईजी सब साथे रहथिन, सब गोटा जेबै, खूब एन्जॉय हेतै। आइ विवाह छै भाईजीके, तऽ पूरा ब्लॉग जरूर, बहुत नीक आइ ब्लॉग बनावल, बहुत नीक ब्लॉग है आइके, पूरा देखब। चलू आब घर चलै छी। तऽ भोरे भोरेके समय छै, अहाँ सब गोटा जे छै माताके दर्शन कऽ लिअ, माँ जगदम्बाके, माँ दुर्गाके। चलू फेर अगले साल माता एथिन तऽ ओकरो ब्लॉग बनेबै हम। इम्हर ब्रह्म बाबा छथिन, हिनको दर्शन अहाँ सब कऽ लिअ, बाबा महादेवके दर्शन कऽ लिअ। चलू आब सीधे घर। देखियौ अखन जे छै 4:30 भऽ रहल है, 4:28 होइए साँझके। और हमर घरके अहाँ लुक देखियौ केहन रहै और केहन बनि गेलै। मतलब बहुत खराब भऽ गेल छलै घरके अहाँके लुक। पप्पा जहन गेल रहथिन लगभग 5-10 साल पहिले पप्पा जे छै करबेने रहथिन ई कलर। और देखियौ इम्हर राकेश भैया छथिन आ हैया गणेश भैया। की गणेश भैया चमका देलियै ने? पूरा चमका देलखिन। देखै छियै एक एक चीज आ केहन रहै, एकदम खराब रहै। ओकरा रगड़ि घसि कऽ रगड़ि कऽ साफ कऽ कऽ प्राइमर कऽ कऽ पेंट केलियै। देखै छियै आब कते सुन्दर भऽ गेलै। गुनगुन के गुनगुन इहो देखैया हमर ब्लॉग। तुम देखती हो ना मेरा ब्लॉग? देखती हो ना? छठ वाले देखिए, दीदी भी देखी, तुम दीदी दोनों देखती हो? पेंट थोड़ा वैसे ही करवा रहे हैं। ये गुनगुन है बउआ, भाभी छथिन हमर, अरविंद भाई छथिन, उनके बउआ, छोटका बउआ छै। आर देखियौ ई जे छै हमर रोहित भाई जे छथिन उनकर बउआ छै। बउआ बउआ ऐ इमला इमला, की नाम है अहाँके? बाबू। की नाम है? युग बाबू। युग बाबू। आ छोटका बउआ के की नाम छै? छोटका बउआ के? अर्थ झा। अहाँके नाम युग है? आ चप्पल नहि पहिनने छै? चप्पल पहिन लिअ बउआ, चप्पल पहिन लिअ। रोहित भाईजी के बड़का बउआ है। इम्हर करी देखी तऽ कहियो तऽ हेलो सबके हेलो। और देखियौ हमरा साथे के छथिन, सत्यम मामाजी। नमस्कार गोटे सब गोटे के। और ई छठि वाला ब्लॉग में इनका देखने हेबै, खास कर अहाँ सब साफ सफाई करे सत्यम जी छथिन। इहो बरियाती आइ जा रहल छथि। यौ आइ चलबै बनाबऽ के छै। बरियात आइ खूब बढ़िया ब्लॉग बनत, एकदम देबै मिठाई देखबै सब। मिथिलांचलक बरियाती। मिथिलांचल के मौस तऽ हेतै तऽ आइ तऽ महो महो भऽ जेतै। तऽ कहै नहि छथिन, महो। की कहै छथिन मुआजी, मौस आ मृत्यु दूटा तऽ सत्य, बाकी सब मोह माया। हाँ। तऽ बनल रहू ब्लॉग में। साँझ में आब होइते होइए रहल है। इम्हर पेंटिंग के काज अहाँके चलै छै गणेश भैया सबके। देखै छियै सूरजो अपने के ढैले रहल छथिन। ढैले रहल छथिन। आब जते जल्दी जल्दी साँझ हेतै 7 बजे तक शायद निकलब। पहिले तऽ देखियौ राति के 6:24 भऽ रहल है, 6:30 होबऽ वाला है। और देखियौ सब गोटा जे छी, विकास भाईजी छथि हमर, हमर मोमू भाईजी छथि, संजय भाईजी छथिन, और सब गोटा जे छी आब तैयार छी। आब कनी देर के बाद 10 मिनट के बाद हमसब निकलि जायब। और भाईजी के देखियौ लुक आइ। जूता देखू, भाईजी के नया देखियौ। खरीदलहुँ हैं, सरे देखियौ में। जूता कते सुंदर भगवानक जूता खरीदलखिन हैं। ए, गुरुदेव के छै ने यौ, ए, ओ जे पढ़ेलखिन ओही पर ना आइ खरीदले है जूता, वएह पढ़ेने छथिन तहन ने कनी मनी काज कऽ लै छियै। आ माउस आ मृत्यु दुइएटा सत्य छै, बाकी सब मोह माया है। माउस अइ आइ पूरा फोकस केने रहू, बढ़िआँ अइ। विकास भाईजी जेना ई सब तैयार भेल छथि ओहिसँ जेना बुझाइया जे बुझाइ एकोटा मीट ओहिठाम खाली नहि जेतै। जय श्री अहाँ तोड़ि देबऽ के छै। अहाँ जेबै कि नहि समय जी? हाँ, जेबै। जेबै ने तऽ तैयार भऽ जाउ ने जल्दी से, आब टाइम नहि, जल्दी तैयार हो। देखै छियै बूढ़ बूढ़ आदमी केना पाग ताग दऽ कऽ तैयार भऽ कऽ गाड़ी में जा रहलखिन हेँ। आब देखू हम अपन गुरुजी ओतऽ आबि गेलहुँ, एतहिसँ बरियाती प्रस्थान करब। आ देखियौ केहन चूर सब सजि सजि कऽ केहन तैयार है। ई छोटू छै। अहाँके जे छथिन अनुपम भाईजी, जिनका शादी छनि, छोटका भाय छै हुनकर। देखियौ कते सुन्दर लागल छथिन। ई के छै? बौआ छनि। है? सब गोटा देख सकै छी कक्का सब जे छथिन बराती लेल जे छै सब निकलऽ वाला छथि। तुम हटो यार, पकड़ो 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 पकड़ो। चल आजा, घूम के आते हैं, आजा। मयंक, मैं आपको खोजूंगा नहीं, आप भैया के साथ। तऽ देख सकै छियै ई भाईजी जे छथिन अहाँके अनुपम भाईजी, इनके विवाह छनि आइ। आओर आब जे छै कनि देरके बाद चुमौन हेतै, ओकर बाद जे छै सबगोटा निकलबै बरियातीके लेल। तऽ आब देख सकै छियै अनुपम भाईजी जे जेथिन, लड़काके जे गाड़ी अइ देख सकै छियै सजि कऽ जे छै आबि गेल छै। आब जाय घड़ी नहि हमसब विदा होबऽवला छी बरियातीके लेल। नहीं नहीं वो सब नहीं। सुनो सुनो भाईजी, चाचा। आओर देखियौ हम सब तऽ जा रहल छी अथी स्कॉर्पियोसँ, आ हमर गुड्डू भाईजी छथिन हैया, हर्ष है, ई सब अहाँके। हाँ देखियौ कते मस्त लागि रहल छथिन गुड्डू भाईजी, जुत्ता तुत्ता सब देने, बाप रे। तऽ ई सब अहाँके बाइके से जा रहल छथिन, किया बगलेमे छै रेडियो स्टेशन में। मॉर्निंग वॉक स्टार्ट करती ने तो इनकर शरीर घट जेतै। घटि जायत। हाँ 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 बाइसेप ट्राइसेप एकदम हमर भाईजी आब ठीक लागैया ने बॉडी? हां, भयानक लागि रहल छै, बाइसेप ट्राइसेप फेर बनतै। ठीक छै, ठीक छै, अहाँ सब आब हमसब बढ़ै छी। आपके ब्लॉग देखब पूरा मस्त लागत। पूरा देखब ब्लॉग, अहाँ बनाउ ने बढ़िया। आ ई देखियौ हमर सबसँ प्यारा भाईजी दीपक भाईजी छथिन, फर्स्ट पहिला बेर ब्लॉग में आबि रहल छथि। इहो जा रहल छथि बरियाती। भाई हमर जते भी पहचान वाला है, ठीक छै, सब हमर भाई के ब्लॉग है, कनि फेमस। हाँ फेमस कर दियौ। चलू ठीक छै आबू भाई। तऽ आब जे छै भाईजीके जे छै ने तऽ चुमौन हेतै, चुमौन होबऽके बाद जे छै आब सबगोटा जे छै बरियाती निकलबै, जाय घड़ी निकलऽवला छियै आब। बहुत लेट आइ लागि रहल छै, 6:30 बजे मतलब निकलऽ के रहै, लेकिन कनि लेट भऽ गेलै। कनि हल्का लेट भऽ गेलै, लेकिन की करबै, बरियाती छै ने यौ, आ मौत आ मृत्यु दुएटा सत्य छै। आ बहुत नजदीक जाइके बुझू तऽ पैदलो जा सकैत रहौं, लेकिन गाड़ीसँ जाइ छी। कनि देरमे जाय घड़ी हम निकलैवला छियै, एखन भाईजीके चुमौन होइ छै, ओकर बाद निकलि जेबै हमसब। ई संजय भाई भेलथि पोखरि पर, हिनकर उर्फ ई बड़का माथा हिनका सेहो लोक कहै छनि। आ ई रसगुल्ला खायमे खूब फेमस छै, 100 पीस तऽ हिनका लए आम बात छै। जलखैमे जेना नहि लोक कहै छै ओना खा लै छथिन। देखियौ हुनकर मुँह देखाउ ने, अहाँ तऽ हमरा मुँह देखाबै छी, 100 पीस हुनका देखाउ, लजाइ छै। देखियौ आब भाई जे छथिन बैस रहल छथि गाड़ीमे, आब सब गोटा जे छै बरियाती लए निकलू। तऽ सब चचा जते छथिन आब सब गोटा बरियाती लए निकलि गेलहुँ हँ। आओर चलू आब सीधे अहाँ सबसँ की किनमीसँ लऽ कऽ बुढ़बा तक सब जा रहल छथि। अहाँ सबसँ भेंट करै छी सीधे बरियातीमे पंडालमे। देखै छियै ई कक्का छथिन शिव कुमार कक्का, अपन जमानामे भाड़ा के हमको। हाँ भाई रेल चलबैत रहथिन, से बुझल है हिनका बारे में, ई रेल के रहथिन ड्राइवर। हाँ 100 पीस हिनको ला रसगुल्ला किछु नहि छै, पेट नहि छनि हिनका, देखियौ चचा के देखाबी, लेकिन 100 पीस इहो खा जाइ छथिन। कोन गाड़ी में बैसबै? कोनो में बैसू ना, जाहिमे भाड़ा नहि लगतै ताहि पर बैसू। जाहिमे भाड़ा पहिले तऽ कथी में जेबै यौ? तऽ फाइनली सब गोटा जे छै आब बैस गेल छी गाड़ीमे, आब निकलि रहल छी बरियाती लेल। आओर मोमो भाईजी, राहुल भाईजी हैया आगूमे विकास भाईजी छथि। आ ड्राइवर साहब हमर सेहो छै, कनि इम्हर मुँह देखा दियौ, अगर बढ़िया से चलेता तहने हिनके पर हमसब जा रहल छी। मेन ड्राइवरे होइ छथिन जे गाड़ी के रक्षा करता तब ने होता, तब मौत आ मृत्यु दुइएटा सर। चलू आब सीधे मिलै छी अहाँ सबसँ। सब लड़का के पिताजी साथे बैसल छी। देखियौ सर हमर ई गुरु भेलथि, हिनके लए हम एते कहैत रह, सर किछु कहि दियौ एहि पर मैथिली। मैथिलीमे एहि विवाहमे सब गोटे बराती जा रहल छथि, हुनका सबके भूरि भूरि प्रशंसा करैत ई इच्छा करै छी जे बारातमे ओ सब हमर सम्मान बढ़ेता और मिथिला के लाज रखता। ई हमर गुरुदेव भेलै जिनका बारे में एते बजैत रहे। के राहुल भाईजी? बिल्कुल बिल्कुल। आइयो आयल छलै एकटा लड़का। चलू आब जे छै फाइनली हमसब पहुँच गेल छी और एहिठाम देखियौ विवाह अइ। अनुपमो भाईजी जे छथिन आबि गेल छथिन, एहिमे स्वागत के तैयारी चलि रहल छै सब बरियाती के। छोटू सबके फूल माला से स्वागत। यो भाईजी भागै छी? हमर रोहितो भाईजी आयल छथि। माला से देखू पहिल स्वागत वाला मैथिल के जे पहचान है माला से आबि गेलहुँ हमसब। आब बरियाती में एते है। हाँ एहन बरियाती मोन लगै छै। इम्हर चलू ने आगू। स्टेज भऽ गेलै जाहिपर भाईजी बैसथिन। अपन अपन टेबुल जे छै भाईजी ग्रहण कऽ लेलहुँ ने? आब बिसलरी राखल है 10 टकिया वाला। विजय भैया छथिन, भैया के प्रणाम करै छी। इम्हरो घुमा दियौ बौआ। व्यवस्था लेकिन भैया बढ़िया है व्यवस्था। आबि गेल बिग जी, स्वागत है बढ़िया से लिअ। काजू किशमिश बादाम। बिज्जी के पहला बेर तऽ बिज्जी आयब, एकर बाद हेतै पैकेट तैकेट। आनंद ली एकर। आब साथे में के रोहित भाईजी, राहुल भाईजी, विजय भैया छथिन, बाहर रहै छथिन अपन गाम सबसँ नीक कक्का भाईजी बिजी रह रहल छै। देखियौ भाईजी जे छथिन आब बैस गेल छै अनुपम भाईजी आ स्टेज पर। आब कनि देर के बाद लड़की तड़की एथिन। भाभी हमर नीक लागि रहल छथिन भाईजी। ओना रसमलाई से स्वागत भऽ रहल है। आब रसमलाई से स्वागत भऽ रहल है। देखियौ बढ़िया व्यवस्था भेल है। आइ ई तऽ शुरुआती एहन झलक है, देखू आगा आगा की होइए। रसमलाई छै, रसमलाई दियौ। रोहित भाईजी शुरू हो। पैकेट आबि गेल, एहिमे आब देखू की सब है। खोलि कऽ देखाबै छी, देखै छियै की सब छै एहिमे। नाश्ता खोलै छी, देखू बौआ। देखियौ देखियौ की सब छै। हाँ बौआ देखियौ, देखाउ। ई भेल, देखू बढ़िया व्यवस्था ठीक छनि। की कहबै हिनका? बहुत सुंदर व्यवस्था छनि। 3 रंग के मिठाई भेल, एगो अहाँके काजू कतली है, लिट्टी है, कटलेट है। चलू आब हमसब सब कक्का सब छथिन अपन गाम के देख रहल छी, नाश्ता कऽ रहल छै। एकटा चीज अहाँके देखाबऽ चाहब हम, इम्हर आगू आउ। भाईजी छथिन शंकर चा और एकटा जे देखने छथिन भाईजी अहाँके, अहाँके भाईजी ई जे छै अहाँ बहुत मानै छथिन, अहाँके शुरुएसँ पाललखिन हेँ आ बेटा जेना अपन मानै छथिन। आब देखियौ एगो चीज और आयल, ई पापड़ी चाट। पापड़ी चाट छै नेक्स्ट आइटम। केहन बनलै भैया? लाजवाब चाट, लाजवाब। के विकास भाईजी? भाईजी केहन बनल? चटपटा, बहुत स्वादिष्ट। हाँ भाईजी इनका तलमा आप तऽ खाना पर देखू, जहन नाश्ता से एहन स्वागत है तऽ खाना हिनकर तऽ जानि बुझिए सकै छै माउस केहन हेतै व्यवस्था। वाह आबि गेल बौआ कॉफी। हाँ दियौ भाईजी कॉफी है। जमाना के बाद ठीक छै, कोनो बरियाती में टाइमली खा रहल छै नाश्ता। सूप है बौआ, देखियौ आब सूप एलै। हाँ भेज भैया फोटो लऽ लिअ, अहाँ वाला हम स्क्रीनशॉट लै छी। तऽ आब देख सकै छियै अहाँ सब गोटा जे छथिन, आब भाभी जे छथिन अहाँके आब आबि रहल छथिन। चलू अहाँ सबके हम इएह भाभी छथिन। भाभी पीछे पकड़िए। हाँ पकड़ निशान, आराम से आराम से आराम से आराम से। देखियौ कते सुंदर जे छै भैया और भाभी के जोड़ी लागि रहल है। हमेशा भैया और भाभी के जोड़ी सलामत रहे, दुनू में हमेशा प्रेम रहे, भगवान से यह चाहबै। तऽ आब जे छै जयमाला के समय आबि गेलै। आप छोड़ दीजिए, आप पकड़िए, आप केवल माला पकड़ी दो। नहीं, देख सकै छी अहाँ अनुपम भाईजी के जे मम्मी छथिन यानी कि सर के वाइफ हमर सबके गुरुवाइन भेलखिन, ओहो आयल छथिन आइ। देख सकै छी अहाँ सब चाची छथिन। सर के छोटका बौआ छोटू है, भाईजी के बाद एकरे नंबर छै। बचपनेसँ हमरा सबके सर पढ़ेने छथि, के नहि पढ़ल छै सरसँ। आइ उनके पुत्रके हमर भाईजीके बियाह छनि। देख सकै छियै सर भैया भौजी और चाची सब साथेमे कते सुन्दर लागि रहल छै। सबगोटा देखियौ। 10:30 भऽ चुकल है रातिके और देखियौ आब सब चीज भऽ गेलै। और इम्हर देखियौ खाना जे छै अहाँके लाबि गेलै सबगोटा भैया सब। मेन सब चीज बाकी है, हाँ, जेला मेन हम चीज सब बाकी छै। खाइ माउस छी, लेल माउस आ मृत्यु लास्ट में दुइएटा हेतै, सत्य छै। लास्ट में हेतै। सब आया है, माउस के देखेबे टा करब। देखो जी सबके देखा दियौ। पूरी मंचूरियन है, पनीर है, सलाद भऽ गेल। हमरा कहथिन तहन ने बजबै। हाँ भाईजी। पूरी भेल, आलू गोभी छिमी के तरकारी भेल, ई चटनी भेल टमाटर के बौआ, ई मिक्स भेज एकरा कहल जाइ छै, ठीक छै। आ ई भेल सलाद, पनीर है, ठीक है। आ गुरुदेव के बरियाती छै मंचूरियनो है, मंचूरियनो है। चलू आब प्रारंभ करै छी भोजन। माछ है ई, माछ फ्राई। हाँ, माछ आबि गेलै फ्राई, बुझि गेलियै। मेन चीज अखन बाकी छै ने, तरल माछ सेहो है। आ माउस तऽ ई है, माउस छै अखन बाकी छै। देखियौ जकर इंतजार रहे माउस के अंत में आबि गेल। दुए गो तऽ सत्य छै की भाईजी? देबा दियौ एहि पर। माउस आ मृत्यु दुइएटा बौआ सत्य छै, जैला हम सब आयल रहौं। माउस भाईजी के आब मिलतै। मेन आबि रहल है, आबि रहल छै। अति उत्तम। हम सब उठब लास्ट में। जे हेतै से खेबै, नहि तऽ छोड़ि देबै ताबे। खाय वाला नहीं है एहिमे। हाँ, भऽ गेलै, आब जाउ लऽ लिअ बौआ। हाँ, फोटो घीच लिअ। फोटो तऽ लऽ लेलहुँ। माउस आ मृत्यु, रुक जाओ। माउस आ मृत्यु दुइएटा सत्य छै बौआ। वही लए हम सब बरियाती आयल रहौं आ ई पूरा भऽ गेल। गुरुदेव हमर थई थई करवा देलथि। हाँ चलू आब दै छियै। लाजवाब बनलै ने भाईजी, लाजवाब मटन। की भैया केहन बनलै? ए वन मटन, मटन नहीं, माउस, माउस भैया। माउस, सॉरी सॉरी, हाँ माउस। ए वन। बहुत बहुत सीजल माउस है। हाँ भाईजी केहन बनल है? बहुत बढ़िया माउस बनल है। माउस के तऽ की कहू, अमृत छै यौ। आइ आब राखल की छै, इएह सबमे ने अमृत छै। अमृत है, अमृत। मैं गए। बहुत सुंदर बनलै, बहुत सुंदर। की राहुल भाईजी केहन लगै छै? बहुत बढ़िया। माउस नीक बनेलक है ना? बहुत बढ़िया बनेलक है। हिनका हिनकर बढ़िया देखाबे। इएह चचा जी बाँटि रहल छथिन माउस, हमरा सबके खुआ रहल छथि। माउस इएह खुआ रहल छै, कहि दियौ ब्लॉक छै सर। दियौ लिअ बौआ, दियौ दियौ। बौआ माउस भऽ गेलै। आब देखियौ दहीवड़ा चलैया माउस के बाद। आब देखियौ फाइनल टच ब्रिगेडियर साहब एलखिन हैं। आर ब्रिगेडियर के बाद एकटा और कोन कहै छियै, कलेक्टर साहब अखन बाकी छै, ब्रिगेडियर अखन साहब लाल मोहन। आब देखियौ ब्रिगेडियर के बारी खत्म भेल, आब कलेक्टर साहब चलि रहल छै, उजरका वाला कलेक्टर साहब। दियौ दू दू गो सबके, यहाँ कलेक्टर के देखै छथिन। दियौ कलेक्टर साहब, दूटा कलेक्टर दियौ, जा दुए गो दियौ ने यौ कलेक्टर साहब। हे भऽ गेलै यौ। की रहल भाईजी, ओवरडोज भऽ गेलै? देखियौ चच्चो सब खा रहल है। तऽ ये केहन बनल है? चलू आब बराती के जे छै आइ भऽ गेलै। आब सब बाबा सब कक्का सब गाँव के जे छथिन पान खा रहल छै, तऽ हमहूँ सब पान लऽ कऽ आ विदा हेबै। एगो पान खा लिअ बौआ। लाउ ने एगो, हमहूँ लऽ लिअ भाईजी। विदाई है, विदाई छै सब गोटा के। चलू देखियौ रातिके अहाँके 11:20 भऽ रहल अछि, 11:30। आओर आब जे छै बरियाती सब किछु भऽ गेल, भोजन तोजन सब गोटा कऽ लेलहुँ। आब सब देखियौ विजय चाचा, रोहित भाईजी, राहुल भाईजी, मोमू भाईजी, सब गोटा छियै। भाईजी विजय चाचा किछु कहियौ अहाँ। शानदार प्रयोजन, यादगार रहल एकदम। बहुत सुन्दर विवाह सम्पन्न भेल। हमसब जे छै से अपन गुरुदेवके ज्येष्ठ बालक अनुपमके विवाहमे चतरियासँ चलि कऽ घोघरडियाके बगलमे एकटा बहुत सुन्दर अनुपम गाँव, अनुपमक विवाहके लेल हमसब आयल छलहुँ हँ, जकर नाम ड्योढ़ अइ। आओर ड्योढ़क गाँवके लोकसब उत्सव मनाबऽके लेल उत्सव विवाह भवनमे दरभंगामे एलथि। बहुत बढ़िआँ एतऽके आयोजन छल आ धन्य धन्य भऽ गेलहुँ हमहूँ सब हिनकर खातिरदारीके संग। बहुत बहुत धन्यवाद। बोलू भाईजी। गोर लगै छै सब आदमी के, चैनल के सब्सक्राइब आ लाइक कऽ देबै। माउस आ मृत्यु बाकी सब बाय।